बाप रे। भौजी, भौजी, की भेल? बौआ। की भेल अहाँके? जरना बिछेलियै से दर्द हुअ लागल हमरा। अरे, अहाँके जरना बिछेके एहि अवस्थामे आबैके जरूरी छलै? आँय, अहाँ किया एलहुँ? जबरदस्ती अहाँ करै छियै ने। की करबै बौआ, जरना नहि बिछबै तऽ के छै हमरा घरमे बिछे वाला, करे वाला? किया, काकी तऽ है के ने, तहन कथीके जरूरी यऽ अहाँके? आँय? काकी कहतै तऽ हम की आइ बौआ। देखू तऽ, अहाँ दर्दे छटपटा रहल छी। आँय, कोइ देखना अहाँ रहै एखन? देखियौ तऽ, हम चलि एलहुँ तेँ ने एखन। जाय दू, हम चलि जायब घरे। चलि जेबै? गे माय गे। जा हैत कि नहि भौजी, कि बजा दू ककरो? केकरा बजाबै? कोइ नहि आबै वाला। के हेतै? नहि हेतै कोइ हमरा लिए। अरे, ककरो समाज भेजतियै या तऽ घर पर कहबै। नहि कहै लए हेतै बौआ। भेजतियै। हमर बुढ़िया कोइ हालमे नहि आबै वाला यऽ। नहि हेतै? नहि हेतै। हम दऽ जाउ? नहि बौआ, अहाँ लऽ कऽ जायब तऽ बुढ़िया बाजत। अरे नहि, हमरा जाय दै छियै, नहि कहै छियै ककरो बजबै लए, तऽ फेर अहाँके हैत केना एते? आँय? गे माय, बाप रे। पहिले ई बताउ, कोन महीना है कऽ? दूर, हम नहि जानै छियै। अरे, डॉक्टर लग अहाँके जायके चाही। एहि अवस्थामे देखो तऽ, कते दर्द होइए अहाँके। आँय? अरे, हम छुबो करब तऽ कोइ देखतै तऽ कहतै कि गलते काम कर रहल है ओकरा साथे। ओहिके चलते हम केना हम अहाँके किछु कहि सकै छी? अहाँ रुकू अते, हम बजा दै छी ककरो। अहाँ रुकू, हम ककरो खोजै छी। कोइ अगर मिलत अहाँ एनुका तऽ हम ओकरा बजेने आबै छी। देखै छी, ओतहि रहब अहाँ। गे माय गे माय, बाप रे। खाली एलहुँ सएह, लेकिन जे कामके खातिर आयल रही से भेबे नहि केलै। बेटी हमर डॉक्टर लग गेलै तऽ केना भेंट होतै? यौ चाचा, यौ, यौ चाचा, कनि एगो महिलाके कनि मदद कऽ दियौ तऽ। चलू ने, हम दुनू गोरा मिलके ओकरा घर तक पहुँचा देबै। चलू कनि। मदद कऽ दियै? हँ। अरे, ओकरा की होइ छै? अरे काका, कनि ओ तकलीफमे है, कन कनि लाचार है कन बेचारी। कनि चलू। ओ। कनि चलिए, कनि दुनू गोरा पहुँचा देबै ओकरा घर तक। चल, देखै छियै। है है, कतऽ तू नेने जाइ छै रे जंगल झाड़मे? नहि, आब बस आबि गेलियै। कनि आउ ने, कनि जल्दी आउ। ओ। बेचारी बहुत लाचार है। कनि कनि पहुँचा देबै घर पर दुनू गोरा मिलके तऽ। हैया देखियौ, आउ आउ चाचा, कनि देखियौ, देखियौ की भेलै। भौजी, की भेल? देखियौ चाचा। उठू उठू, आब अहाँके पहुँचा दै छी हम घर तक। दाय बुधनी। बाबू तू। ए, की हम देख रहलियै और ये? बाबू। ए, की देख रहलियै हम? तू ई जंगल झाड़ में बौरा बौआ रहल हन आ जरना गाछी बिछे लए आयल छली बाप रे बाप। चाचा, ई आय। ई अहाँके लड़की है? हाँ बउआ, यहाँ हमर बुधनी बेटी है, जे बेटी के जे हम एक लोटा पानी नहीं भरवा के लेने होबै आ से ताक जरना बिछे या गाछी बिरछी में, ई हम की देख रहलियन आ ओहो ई अवस्था में। आइए बहुत ने। बड़ा अन्याय कर रहलहुँ तोरा संगे बेटी। नहीं बाबू, ओकर तो कोई गलती नहीं है आ नहीं तोहर गलती है। माँ बाप तो सिर्फ बाल बच्चा के जन्म दै छै, बाकी ओकर जिंदगी तो अपन कर्म के अनुसार ही कटै छै। शायद हमरा किस्मत में भगवान इहे लिख के भेज दिन रहे बाबू। नहीं बेटी, एहन बात तू नहीं बाज। एहिके मतलब तोहर सास जे हमरा से झूठ बजलौ आँय, हमरा कहलकै कि अहाँके बेटीके कोनो तरहके दिक्कत नहीं है, एक लोटा पानी नहीं भरे दै छियै। एहिके मतलब झूठ बजलन हमरा से। चल चल तू घर, अखनी ओकरा हम समझाबै छियै बुझाबै छियै जेना किया कऽ रहलियै हन। हल हल कऽ खा लै छियै, एकटा नहि रहऽ देबै मौगी ला धछिया ला। चल चल या या देख ली तोहर सास के करनामा हैं। हम कहलियै जे हमर बेटी के आम है हुनका देबै, आ देखी धाई धाई जे चोभा लगा रहलै है। ए अहाँके कनिको शरम विचार नहीं है हैं? आ औरत नहीं छी अहाँ? कनिया, डॉक्टर सर लगन से आबि गेलियै? डॉक्टर लग गेल छलै हैं? ए बहुत बड़ा धोखेबाजी केलहुँ हन, आ हमरा संगे झूठ झूठ बजलहुँ अहाँ। हमे की बजलहुँ? ई हमर बेटी गाछी बिरछी में बौआ बौआ के जरना काठी बिछै छल, आ यहाँ कहले कि डॉक्टर लग गेलन चेकअप कराबे हैं? ए अहाँ के बेटी नहीं है? कहू नहीं, अहाँ के बेटी नहीं है? बाबू आ कनिको अहाँ के माया दर्द नहीं भेलै कि ई अवस्था में बेचारी जरना बिछे वाली है आ तकरा यहाँ पठा देलियै गाछी बिरछी में? आ ओहिठाम हम नहि रहितियै तऽ बेचारी मरिए जैतै। आँय, एको रति माया दरेग नहि अहाँके? नहीं हल्ला गुल्ला करे ना, छोड़ो ना बाबू, कथी कहै छै ओकरा? एते गोसा छथिन तऽ कनिया के तऽ हम रोकै छलियै, अपने मुने चलि जाइ छै। चुप रहू, एक बात नहि बाजि सकै छी अहाँ। रोकै छलियै आँय, आइ हम आँखिके सामने में बेटी के देखलहुँ हन कि जे ओतऽ जंगल में जे बेचारी जरना बिछै छलै। दाई हाँ बाबू, जो तू आराम कर, आराम कर, घर जो जाओ जो आराम। बाप रे, जाइ छी चाचा तऽ हम। हाँ बउआ जाउ, अहाँ जाइ छी। जाउ। ई बउआ जे नहि बतेतै तऽ हमर बेटीके की हाल होइत ओहि गाछीमे? आँय, हे अहाँ औरतके नाम पर कलंक छी। कनिको अहाँके दिलमे दर्द दरग नहि है? जे जेहने अहाँके बेटी तेहने हमर बेटी। जहिया हमर दुआरी छोड़लकै ओहिके बाद अहाँके बेटी ओ भेलै, तऽ जेहन बर्ताव अहाँ अपना बेटी संगे करै छियै ओहिना बर्ताव हमरो बेटी संगे करियौ, तब भेलै मायके एकटा बड़का फर्ज। हैं, कनिको दया दरग नहीं है जे ओकरा पेटमे जे बेचारी गर्भवती छै आ केना भेज छै गाछी बिरछीमे? मुँह चमकपै छै, नीक बात कहै छियनि तऽ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू। आँय, कनिक देर नहि जैतियै तऽ की हाल होइतै हमर बचियाके? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अवस्थामे जे औरत रहै तऽ ओकरा जे है कोनो काज काम नहि करैके चाही आ न करबबियौ। जहाँ तक होय अहाँ हेल्प कऽ दियौ, मदद कऽ दियौ, लेकिन ई अवस्थामे कोनो काम काज नहि करबबियौ। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?